अगरा गिराबा। हाँ, गिराबै छियै तो तऽ सामान नहिए छौ। हँ। हम गिराबै छियै। सामांग छै नहिए छै, तैं जे छै पड़ल छै। काम देखै छै ने, भए गेल सेटा। आ बेटा पुतहु कतऽ गेल छौ? बेटा पुतोह? हाँ? अरे बा, माथा पर चढ़ा ले तब सवेरे एतऽ काम नहि, फेर करै। हमरे कहै छौ कोनो चीज मे? निको बात कहै छै तऽ हमरे तोही तऽ सनकल है। एना आब। कोना एबै? चोट लगता, हटबा ने तऽ। हे, अरे तोरी बहिन के ऐ ना। रुको, हमरा तऽ बैठा दे अब कतऽ तू जा। कोई कता हमरा जंगिया देखतो। तोरा नहि हेतै। हे हे, रुका न तो समटा हम डंगबै छै। देखा केना डंगबै छी मर्दा। मैं तो ने उखाड़ दिया। मर्दा चोट। साइड तोड़ उड़ गेलै। हाँ? रुका, साइड तोड़ उड़ गेलै। ला, तोही डंगाबा, नहि हेतै हमरा। तऽ हमरो नहि हेतै। हाँ, नहि हेतै तऽ के करतै? आ बेटा पुतहु कतऽ गेल छौ? बेटा पुतोह कतऽ गेल हाँ? छै? हमहूँ ने डंगाबो। अरे नटवर लाल रे, अरे कोना छी रे? की भेला हो? अरे तोरा जे छौ घुमैत घुमैत छुट्टी है छौ टोल पर। हे, डंगेबो कर की हाँ, करबा? बोल आबन तऽ नटवर लाल रे। की कहि दहो? हेरो, कते दिन एलै घरे में रहबा, बाहरो निकल के या। नहि, रौद में हमरा बुते नहि हेतै, रौद लगै छ। आ रौद लगै छै। केहन बेटा जन्मेल ह? आ तू केहन करला करतब तेने हाँ? हेतै। हम रे रे। दादा, की भेलै रे? हमरा आर के छी अखन काम करे वाला से कहता। नहि, तू अगर सीट सीट खाय वाला छी। आ हमरो का दुनू प्राणी तोरा- तोरा जान छियो। तोरा आर के जे मरि जब हाँ। तऽ हमरा तऽ खटे ने पड़ते हा। ए, मर जब तारा नीक हेतो न रे। हे, ई बुढ़वा हरदम झगड़े हाँ? होइत रहै छै। देखी तऽ मैं अगरा कहै नहि छी। मुहे में फसाइए का मारने देलिए। अरे आने दले तऽ खुंचा दला हमरा ई डंगबा लेला कि लड़ा कर गेलै? हाँ। ओ गर्दा पड़ै छै, ओ रसे तो। अरे बुआ, तू नहि करबी तऽ कनियो के कभी नहि करलै। कनिया का कथी ले कहते? अखन नया नया छै तऽ ओ मान तू ले। लड़ाइयो उठा दे हम तऽ कहै छियै ने साला सब। आदमा लिपस्टिक लगै छै से सुखि जेतै ने रौदमे। आइ काल्हि तऽ कनिया बोले नहि लगातै। हाँ तऽ ले कर, ठीके छै, कनिया नहि करतै। तऽ हम कहै छियै ने बड़े ओ कनिया हाँ। तोड़ पानि बोली आ कनि हाँ। गंगा तोड़ कर ने। आ देखै छियै। से कहै छियौ माय, आबै छौ ने। लेकिन कहि ताबे तोरा आरके डंगा नहि छौ। तऽ डंगबा से कही ने रे, देखै नहि छी केना करतै। डंगा नहि छौ आ देखै छी माय बाबू के केना खोचारैत रहै छौ हमरा। का तऽ खाय लए कहै छियौ नहि दै छी तऽ तोर बाते नहि मानै छी। हर समय तऽ ई हमरा पर खटाइस के लगल रहै छै। ए मगी, हमरे बाप के बाड़ी हमरे चाही। ने ने बाजा तू एना फटर। हाँ? छोड़ दे माय, उ कथी छै डंगबा, हमरा गर्दा लगै छै। कर लै छौ। अच्छा ले, हम ही डंगबै छियै, समझ के राखै। ई भए गेलै दोसर लामा। नहि, एहिमे छबे करले नहि सुझै छौ। हँ, खूब सुझै छै। ने, बड़ बुझै छै, इएह ने काम करू छै तब। सुनै छियै ने ये? कथी रहली? किया चिचियाबै छियै? सब कोइ खाली चिचिया बेटा करै छै अंगनामे तऽ। बाबू सर पड़ैया तऽ चिचियाबै छियै, हमहूँ कथी लए चिचियेबै? कहू बाबूजी, की कहै छियै? हैया ये ला, आरती उतारब। उतारा ना तू, हमरा कथी के तो हमही भी गेल रहियै मर्दवा देखै लए। ए, देखै लए तऽ हम गेलियै, तोहर बहिन जे रहै कहलकै मेजमान बड़ नीक छ। दुपहर के को आरती उतारै छै हँ? कहियो ने, की कहियो माय से माय। बाजू तऽ मम्मी, की कहै छियै? एला का। हम की कहबै? हमही गेल रहियै कुर्ता पैजामा पिन्ह कऽ। एक डाली पानि ले आ एक लोटा फूल ले, आरती उतार। हम दुपहर के को आरती उतारलकै हँ? हमरा आरती वारती नहि उतारना छै, बुझलियै? हमरा कथी ला बोलके से कहू। अहाँके कहलहुँ ऐना पकड़ि के बाहर किया एलियै अहाँ? ए, ई कोन बात छै? कथी मार छै? ए, हमर घरवाला छी, हम कुछो करिए, अहाँ नहि बुझू तऽ मैया। आँय, ए, ई तोर घरवा छै, हमर सामने मारबा? मारबै तऽ। छोड़ दे, एहिमे चोट नहि लगलै। ए, ई नीक वाला छै रे, ओकरा सामने हम आला, ओ दुनू मारलकै प्राणी कतऽ? कुछो कर मलार करै छै। छै। आँय? बियाह कथी ला करलियै हम? बात करै छै। हमहूँ तोरा आना पकड़ि देने रहियै कहियो। हाँ, ऐना पकड़ देना रह। अरे बाप रे। अखन लाजो होइ छै। कहलकै हमरा पकड़ देलक। भए जेतै से कह। ए आना पकड़ देला कहलको आ एकरा नहि कहलको जे डंगा दिए। नहि जबरदस्त जो नहि करबै मिथिला। के करे करे अरे घर हां या छियै शहर बाजार के मर महिला के नहि बुझै छै गर्मी लगैत रहै छै बेसी। हां त कमेते त कीन दे देखी घर वाला। हां ओता मम्मी ये ओता गर्मी लागे पठा छै, दियौ। हटाबू ना। ए आइ काल्हि के बेटी पुतोह से नहि लगत, खराब युग जमाना छै। जो इज्जत प्रतिष्ठा बचल छै सेहो चलि जेतै। प्रतिष्ठा बढ़ाइ छै ए, एना। ए, ए, तोरा कह दे गाम पर जा दे कैसे ना कर पुतोह या बेटा बड़ी हीरो जकाँ रहै छै। ए, हीरो हमरा जे दोसर बेटा रहै ने तऽ तोरा जे छै निकालि देतौ घर पर। देखै छी माय केना केना करै छौ। ई की करता? ला डंगाबा डंगाबा। डेंगाबै छै की? हाँ। अरे सुनो ना। कोन बात भेलै रे? ओहि कतनियो नहि है। माँ के ए कतनिया नहीं, ए कतनिया नहीं। कते लोक सब ई कोन करने छौ? केना करना छै? कति नीक तऽ छियै साड़ी आ, करना छियै। बड़ी नीक लगै छै, बड़ी नीक लगै छै। कतौ फल्लाँ के पुतोह आ खूब नीक छै। तू कथी ले एकरा संग रमकै झमकै छी? और बड़ा के बेटी पुतोह छै बहुरिया छै कि तोरे बजियौ, हम बहुरिया डेंगा छौ दी के गाममे? भर दियौ, बा मेकअप बाकी छै हमरा, हाँ? कर दियौ जल्दी हमरा। माथो पर माय, डालै छौ, लागे एगो छौ सुन तोरा। कहै छियौ, तोरा आरके डंगबा आ एकरा कनि आना पकड़ि जे मेकअप मे कमी रहि गेल छै ए आ तब एतऽ तक करतऽ डंगेतऽ। ए नौकर संग भिड़ा देल छी, नौकर नौकर नौकर। आ मरि जेबही माय तऽ हमरे आरके ने करऽ पड़तै। अरे जाबऽ केहन बहुरिया के दाई ना कटे। गो बाबू गो बाबू एगो नहि सकबे हे। कान ना कटलान नाक तऽ छेबे करलियै, आ केना ना, केना ए, बोलबै? फेर हमरा बुढ़िया के नाक कान नहि छुबा। हमरा मौगी के आँख एना एना करै जे भाङि जेतै हाँ। तोरे देबही आँखि ओकरा। रे हमरे दुनू प्राणी का कमला खा के हमरे दुनू प्राणी का रे झांकी आना ना देखबै करबी ना छी। तऽ गुंडा की कर गुली कुचियो देबो। यौ चलू यौ चलू साक्षी चलू। ई कलबै कतऽ? चल जो ससुराल माटे ते झूठ। जतऽ मन छै ततऽ जेतौ। लिपस्टिक करे लगबै ला, तसला करे लगबै ला। लगेबै तऽ की? पैंट किन दियो, सार्ट जींस किन दियो। बाप रे, नया आइडिया हम जींस लगेबै की? एक खूब चमकै छी चुप। कही तऽ अहाँके मम्मी नहि सुनलियै? हाँ जोन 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 जींस हमरा के तऽ दिअ। ना अभी लड़की लगबै छै, कैसा डांस करे लगा। माय गे अभी चारियो मन कट्ठा एतऽ थी अरे ओ सरिसो चारियो मने चारियो दिन खेत गेली दुनू प्राणी। एक मन बेच कऽ तऽ जेबै तऽ बाजारो मार के लए देबो जेबै ये। देबो एबरी बेचे ले दिया। दंगा लिया ई पत्ता ले। अच्छा मैं आना कर तब डंगा तू हम क्या दंगा बड़े? आबै छियौ ने नहि आबै ले ले हमही डंगाइ छियै, माँ कसम जिंदगी। हाँ ले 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 डंग। ले चलू, हमर हाँ, मदद करू, केना आ चलू अपना के बरू। गुड़ै के गुड़ै डंगा ने केना डंगेबी नहि देखली माय केना केना। भैया आरो केना? देख ले। चुप करो। देखे ने दही में आगे। हाँ तू देखा दही ना रे। तू हमरा आना- है तू तो। आना पकड़ सुन मेकअप कर छी तो लाठी ला तू देखा ना हाथ ला। अरे आ देखा दही ने शहर बाजार के से नहि बुझै अरे छोड़ अरे बा हमरो के तऽ जिंदगी आब कटि गेलै। अरे चुप तो कर, अहाँ दिमाग आब लगा। सोची जे केना जेबियै गाम समाज। ए हमरा सिखाओ। क्या मत चलबै हमरो एकदम सब? नेचुरल। अखन 10 माटि जोतबो हाँ, अखनी नहि हेतौ। 10 माटि ए, जेना लड़ाइए हमरे करबी। जनमे नहि छै जेना। कहै छै कि जे माटि कटि गेल अखन नहि गे हमरा आरके खेलेबै कतऽ गे? तोरो पानी सनकाबै में तोरो हाथ छै बुझल केना। रह न हैया हमरा बुद्धि नहि हेतै कुछो। सुना पर डाल दो। हैया ले गंगा ताबत तू हम बैठ के देखै छी ले माय के कनि कर। डंगबा। हाँ आना का डांग। आना के नहीं डांगा बोलते। केना? आना पकड़। आना का डांग आना आना। आना का डांग। आना का डांग। बाप रे बाप। ले ले सीख गेलियै सीख गेलियै सीख गेलियै माँ। जल्दी डांग। हाँ भैया भैया हैया। हाँ धन्यवाद घरवाला जी। गुमरार लगै छै तो सीखतो तो रसा रसा। कौन कौन का लगा है ना। जोरे कलयुग महाराज। छोड़ दियौ साक्षात जमाना भए गेलै रौ माय कलयुग डंगे तऽ महाराज। कामे नहि यौ। एक बेटा पुतोह केना जे हेतै देखी तऽ गाम बेचारा के आइ घाम विकास पसेना बहुत नहा हेतै। गेलै काल्हि सँ कते केरतौ नीक मजा आबै छै प्रयास यार। करू चल करे दियौ ने कनि छोड़ मजा दियौ आबै आब छै। अखनी घाम पसेना नहाय छै आब। भैया। आबै छै माय हमरा के। की करबै? हे बुढ़बा मन तोरे दंगा दिया यदि तोहन हटक न। तोरे बहिन तऽ कहलकै मेजबान बड़ नीक छै हे, मानो समान तऽ लड़कियो बढ़िआँ तोरे। हमर बहिन 15 बहिन छै ओना होइ छै? हैं जा डंगबा ना अपन ला कथी हमर ई टूट गेला। आब हम आब डंगबा या नहि डंगबा? तऽ की करबै ले। हटा या ले, आ छोड़ दे हे, छोड़ दे, हुआ नहीं हुआ आग लगा। ओ, हेलो, ले। जकर धन संपत्ति से जान ये से जानते ऐसा बढ़िया चला अपने के लाजे विचार में डरा ला कर। हाँ, हम नहीं रहब, हम नहीं रहब। हाँ, चल। नमस्कार, ई वीडियो हमसब बनेलहुँ, नीक लागल तऽ जरूर सब्सक्राइब करब। प्लीज लाइक करब। अगर ई वीडियो अपने सबके नीक लागल हेतै तऽ लाइक, सब्सक्राइब और कमेंटो करे ला नहीं बिसरबै। धन्यवाद।